हेलो बोल। कहाँ चल बजर खसवाइयो या तेजी से? नहीं नहीं, अभी नहीं जा सकू, हम तनिटा काम करे छी। नहीं एबर नहीं चलियो, हम मुसवार दवा खा के मरबो। ठीक छौ नी? राख। आ आबै छियो। ठीक छौ, जल्दी आ, नहीं तो सच्चे मरी जबो। कहीं से तुरंते मरे कटे के नाम लिए लगे छी। ओतै रह, आ रहल छी हम। की करीगा? कुछ नहीं कह रही है। कथी तो बोले लगा? बात करे ले बोले ले रही। तो बक ने की कह रही? ई कह रही हो, हमर शादी सेट भए गेलै, हमर बाबू लड़का खोजे छै बियाह करे। कहीं तो बोले ना सकली हम बिल्ला से प्यार करे छिया? नहीं। मतलब तो हमरा से प्यार वार नहीं करे रही, खिलवाड़ करे रही, एगो बाप से बात नहीं करे सके छी। देख, हमरा बाबू से बहुत डर लगे छै, वही खातिर हम तोरा बोललियो तो ही बाबू से बात कर। वहीं से हमरो खूबे डर लगे छै तोरा बाबू से, वही बात करी। अगर हम तो बाबू से बात नहीं करबा तो आइ दिन बाद हमरा भूली जो, ठीक छौ? हमे तोरा से कनी मनी थोड़ी प्यार करे छी, बहुते प्यार करे छी। की बात तो कर रहल छी? जब प्यार करे जो तो हमरा बाबू से हाथ मांगे किया? ठीके छै, तो टेंशन नहीं ले, ठीक ने? जा छी हमे तोरे बाबू से हाथ मांगे जा छी, हम अपनो बाबू के कहबै। जो घर के छियो, जा ले निकल घर। ई वाला हमर बड़का बैगन के खेत और सबके प्रणाम। यहीं आयल छी वीडियो शूट करे ले। और अभी जे ई वीडियो देख लो, कमेंट में बतावा केहन लागला वीडियो। और एकर जे छै ने वीडियो जे तो सब देख लो, एकर पार्ट 2 बन के, मतलब फुल वीडियो बन के धरल छै। बस तोरा पर के पसंद पर डिपेंड करे छै। अगर ई वीडियो अच्छा लगले तो ओहो वीडियो अपलोड कए देबै आगू देखे के लिए। तोरा के कमेंट में बतावा वीडियो बढ़िया लगले कि नहीं लगले। आ वीडियो आ कमेंट सबटा कमेंट करा, एक एक आदमी, ए टू जेड आदमी। आ नहीं आ 1 घंटा के अंदर में वीडियो अपलोड भए जेतै, ठीक ने? वीडियो रिलीज कए देबै, तोरा आरके देख लियो फुल वीडियो। ई तऽ पीछूमे होश हाश रहा, आगूमे जाके देखो ने कते मजा छै। आगुएसँ ने बेसी मजा मिलै छै, आगूमे भरपूर मजा देने छियै। ई पीछूमे धीरे धीरे ई तनिटा घीच तिर के चले रहिया। और कमेंट करा, आ पार्ट 2 पार्ट 3 कर करके वीडियो बनैत रहता। आ सब तऽ तोरे पर छै, सब्सक्राइब कर लियो चैनल के, जे रेगुलर एहने सब वीडियो मिलते रहते। और फिर से स्टार्ट से हमर वीडियो शूट होना, तो आर के टेंशन नहीं ले। बस विदा है दा अब हमरा, प्रणाम।